Om Shri Sai college of paramedical science. हँ, अहाँ सब सही सुनलहुँ। Om Shri Sai college of paramedical science अपना मधुबनी मधेपुरा पंडौलमे खुजल अइ, जतय बच्चा सभके उज्ज्वल भविष्य लऽ कऽ एलथि हे आ डिप्लोमा कोर्स आ बैचलर कोर्स करायल जाइत अछि। आ डिप्लोमा कोर्समे diploma in physiotherapy, diploma in operation theatre assistant, diploma in medical laboratory technician, आ डिप्लोमा इन ड्रेसर, आ diploma in E G C technician, diploma in x-ray technician. एहिना बैचलर कोर्समे सेहो बैचलर इन फिजियोथेरेपी आ bachelor in occupational therapy, bachelor in yoga, bachelor in hospital management, bachelor in medical laboratory technician. एतऽ तमाम कोर्स करवायल जाइए। तऽ बच्चाके उज्ज्वल भविष्यके लेल आ हेल्थ केयर क्षेत्रके लेल जरूर जुड़ू। अखन हम पैरामेडिकलके लैबमे एलहुँ हेँ आ पैरामेडिकल कॉलेजके हर लैबके जे छै से हम अहाँ सबके सामनेमे देखायब जे पैरामेडिकल कॉलेजमे आ लैब सबके, आ जेना कॉलेज ओपन भेलैए तऽ एतऽ जे छै से कतेक एतऽ सुविधा देल छी। आ लैबमे जे छै से देख सकै छियै कतेक सुन्दर सुविधा देल गेल छै। आ चारू तरफके हम अहाँ सबके दृश्य देखायब जे आ जे एकटा लैबमे होबाक चाही, कॉलेजमे जे होबाक चाही स्टूडेंटके जे छै। आ चूँकि चिकित्सक सब छै जुड़ल अहाँके, तऽ सबटा एतऽ सुविधा छै। ट्यूब सब देख सकै छियै जे एतऽ जाँच ताँच जे होइ छै लेबोरेटरीमे, तऽ एतऽ जे छै से सबटा एतऽ प्रशिक्षण देल जेतै। आ पैरामेडिकल कॉलेजके मेम्बर सब छथिन, हम हुनका सबसँ विशेष जानकारी एहि लैबके बारेमे हुनका सबसँ हम लै छी जे केना की छै आओर केना की सुविधा देल गेल छै। जेनाकि अहाँ देख सकै छियै कतेक सुन्दर एहन एहन आ 3 4टा जे छै से लैब छै, जे अहाँ सबके ई प्रथममे हम अहाँ सबके इन केलहुँ हेँ आओर एतऽ हिनका सबसँ जानकारी लै छी आ केना की लैब सब छै। जे छै ने केमिस्ट्रीके लैब छै आओर बिहारमे सबसँ सुन्दर लैब हमरा आरके बनबेलियै कि बच्चाके कोइ भी प्रकारके दिक्कत नहि होइ। केमिस्ट्रीके लैब बहुत प्रकारके बिहारमे छै बनल पैरामेडिकल कॉलेजमे, मगर जे हमरा आरके जे लैब बनेलियै कॉलेज दोसर कॉलेजसँ बिल्कुल डिफरेंट, जे अहाँके दिल्ली, बम्बई, बेंगलोर, चेन्नईके जे लैब सब होइ छै ओहि प्रकारके लैब छै। आओर लैबमे बच्चाके ई तऽ लैब छै, लैबके बाद बच्चा अपन अपन एहिठिमा से जे भी केमिकल छै, जे भी सामान छै लए कऽ एकर एहने लैब बच्चाके सहायक रूपमे आओर बनबेलियै। ओ जाके अहाँ आरके देखबै, बहुत सुन्दर लगत। आओर बच्चा हमरा यहाँ एतै, हुनकर भविष्यके पूरा हमरा आरके ख्याल रखैत हरेक चीज करलियै। आ हम फेर पूरा जते लैब छै, जते प्रयोगशाला सब छै, जतेक प्रयोगशाला सब छै, हम तमाम जे छै पैरामेडिकल जे पंडौलमे अछि, हम पूरा अहाँ सबके देखायब, जतऽ स्टूडेंट सब जे एडमिशन लए एथिन आ एतऽ जे पैरामेडिकल कोर्स करथिन, जिनका पूरा सुविधा देल जेतै। आओर जे कहि सकै छियै जे मेडिकलके क्षेत्रमे जे छै से अपन कैरियर जे बनेथिन, से बहुत नीक एकटा मधुबनी पंडौलमे जे ई Om Shri Sai college of paramedical science जे अछि, से कतहु ने कतहु आ पूरा बिहारमे एगो मेडिकलके क्षेत्रमे जे छै से अपॉर्चुनिटी लऽ कऽ आयल छै आ पूरा विद्यार्थीके जे सुविधाजनक छै। आओर सभटा हम विशेष अहाँ सबके पूरा पैरामेडिकल कॉलेज जे छै से घुमि कऽ अहाँ समक्ष जते दर्शक छी, हम सबके देखायब जे देखियौ कते सुन्दर पैरामेडिकल कॉलेज अइ। आ बच्चा सबके जे छै से कतहु ने कतहु उज्ज्वल भविष्यके लेल एकटा पैरामेडिकल कॉलेज आ तमाम बिहारके जते तमाम स्टूडेंट छै जे चिकित्साके क्षेत्रमे जुड़ऽ चाहै छथि, हुनका लेल पैरामेडिकल कॉलेजके जे छै से हम पूरा एकर आगाँसँ विजुअल देखाबऽ चाहै छी। से देख सकै छियै, पूरा विजुअल देख सकै छियै जे बहुत सुन्दर जे छै आ से मिथिलामे, मधुबनी पंडौलमे, पूरे बिहारके लेल, हर जगहके लेल, जतऽसँ भी स्टूडेंट जुड़ऽ चाहै छथिन, आबि कऽ एहि कॉलेजसँ जुड़थिन। आओर हल्का अहाँ विजुअल देख सकै छियै जे कते सुन्दर स्टूडेंटके अपॉर्चुनिटी लऽ कऽ अपन पैरामेडिकल कॉलेज देख सकै छियै जे लैब फोर ड्रेसर लिखल अछि, जे ई कतहु ने कतहु ओ टी आ ड्रेसर जे छै से एतऽ पूरा ट्रेनिंग देल जाइ छै। आ जेनाकि अहाँ खुद भी देख सकै छियै जे एतऽ जे चिकित्सासँ जुड़ल जे यंत्र सब राखल अछि, ताहिसँ समझि सकै छियै कतहु ने कतहु ई ड्रेसिंग जे कयल जाइ छै, तऽ ओकर जे छै से प्रशिक्षण देल जाइ छै। ड्रेसर लैब छै एहिमे कि जे भी हॉस्पिटलमे जे ड्रेसिंग होइ छै ऑपरेशनके बाद, चाहे ककरो चोट लागि जाइ छै, कोइ गिर जाइ छै, मानि लिअ कि फ्रैक्चर भऽ जाइ छै, कटि जाइ छै, ओकर पूरा चीज एहिमे लैबमे सिखायल जाइ छै, केना अहाँ ड्रेसिंग करबै, कई तरीका ओकर हरेक सामान जते भी छै, उपकरण हरेक चीज हमरा आरके बहुत मतलब दिल्लीसँ बजाके जे लैब बढ़िआँ बढ़िआँ लैब बनबै छै, हुनकासँ सामान मँगबाके सारा लैब लगबेलियै कि बच्चाके जे बाहर सुविधा मिलै छै, से हम बार बार कहै छी कि जे हम मधुबनीमे दै लए तैयार छी गाँवमे। कि हमरा अगल बगलके लोक जे बाहर चलि जाइ अछि पैसाके कमीके कारण, ओतऽ बहुत सारा चीज अपमानित भी होइ पड़ै छै बिहारके बच्चा सबके कि अहाँके ओन्ने कॉलेज नहि यऽ की? हमरा आरके जे पढ़ै छलियै पहिले, हमरा आरके अहाँ आर ओन्ने कॉलेज नहि अछि जे अहाँ नहि आबै छियै? हमरा आरके ई चीज सपना रहै आओर हमर मैनेजमेंट आओर चेयरमैन सरके, चेयरमैनके सपना रहै, हमर चेयरमैन सरके, कि हम मधुबनीमे अपना जिलामे एहन कॉलेज खोलू जे बच्चाके विकास आओर समाजके विकास केना कयल जाय। कतहु ने कतहु ऑपरेशन सब होइए, डॉक्टर करै छथि आ हुनकर ड्रेसिंग जे छै से कतहु ने कतहु एगो सहायक चिकित्सक जे रहै छथिन डॉक्टरके, उएह कतहु ने कतहु ड्रेसिंग करै छथिन, जतऽ एकर जे छै पूरा प्रशिक्षण। जी जी जी। जानिते हेबै जे एक्सरे जे छै से पूरा जे भी बॉडीमे टूटैए, जे भी पार्टके अगर एक्सरे कयल जाय तऽ एक्सरे जे छै से सेहो सहायक चिकित्सक जे पैरामेडिकल कोर्स केने रहै छथिन उएह एक्सरे भी करै छथिन। आ रेडियोलॉजी टेक्नीशियन जे आबै छै से कतहु ने कतहु इएह एक्सरे ओकर अन्दर अबै छै, सिटी स्कैन आबै छै, जे एक्सरेके मशीन देख सकै छियै, जतऽ एतऽ जे छै एक्सरे आ रेडियोलॉजीके जे प्रशिक्षण देल जेतै से एतऽ देल जेतै, जकर पूरा सुविधा जे छै से विद्यार्थीके पैरामेडिकल कॉलेजमे देल गेल छै। आओर देख कऽ अहाँ सब खुद पता लगा सकै छी जे एहि कॉलेजमे जे छै से पूरा सुविधासँ भरल विद्यार्थीके लेल जे छै से उज्जवल भविष्यके लेल जे छै से ई कतहु ने कतहु पूरा उजागर। एखन हम ई जे छै से प्रैक्टिकल लैबमे छी, जे कतहु ने कतहु थ्योरी करेलाके बाद जे छै से प्रैक्टिकल जे छै से विद्यार्थीके लेल बहुत जरूरी छै। आ अगर थ्योरी केलाके बाद प्रैक्टिकल नहि करै छथिन तऽ कतहु ने कतहु बच्चा जे छथिन से ओतेक जानकार नहि भऽ पबै छथिन। लेकिन ई पैरामेडिकल कॉलेजमे जे छै से प्रैक्टिकलके पूरा सुविधा देल गेल छै। से देख सकै छियै कतेक सुन्दर बड़का हॉल, ई नहि जे छोट मोट हॉल छै, एकटा दूटा कऽ कऽ एकटा, हँ, सिर्फ हम नाम लए जे छै से हम पैरामेडिकल कॉलेज खोललहुँ हेँ, से नहि, कतहु नहि ई हुनकर ओपिनियन छनि। आ कतहु ने कतहु पूरा सुविधा हम दऽ कऽ बच्चाके जे छै से सम्पूर्ण शिक्षा दी आ बच्चाके जे छै से कतहु ने कतहु 110% रोजगार भेटय, जाहिके सँ जे छै से ई कॉलेज देख सकै छै। ई प्रैक्टिकल जे थ्योरीके बाद बच्चा प्रैक्टिकलमे एथिन से एतऽ पूरा सुविधा देने छथिन प्रैक्टिकलके बच्चाके, जे बहुत नीक जकाँ प्रैक्टिकल करथिन आ बच्चा जे छै से निपुण भऽ कऽ एहि कॉलेजसँ निकलथिन आ 110% जे छै से ओ बच्चाके जे छनि से हेल्थ केयर क्षेत्रमे जे छै से नौकरी हुनका मिलनि। या तऽ हिनका सबके पहिल मोटिव छै जे जे बच्चा जे छथिन से हेल्थ केयरके क्षेत्रमे, ओ सरकारी संस्था हुए या प्राइवेट संस्था हुए, हर जगह जे छै से मेडिकलके क्षेत्रमे जे छै से रिक्वायर छै। आ ओ सहायक चिकित्सकके रूपमे जे भी जॉब लेथिन से कतहु ने कतहु पैरामेडिकल कोर्स हुनका करहे टा पड़तनि, जकर बाद जे हुनका 110% जे छै से सरकारीसँ लऽ कऽ आ प्राइवेट तक जे छै से जॉब मिलतनि। वीडियोके जे छै से ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू, ताकि जतेक स्टूडेंट छथिन, जतेक छात्र छथिन, जे हिनकर उज्जवल भविष्य हुए बनऽवला छनि एहि पैरामेडिकल कॉलेजसँ आ जे हेल्थ केयरके क्षेत्रमे आबऽ चाहै छथिन आ कतहु ने कतहु सरकारी आ प्राइवेट संस्थासँ जुड़िकऽ अपन रोजगार लेबऽ चाहै छथिन, से बच्चा जे छथिन से एतऽ आबिकऽ जुड़थिन। आ ताहि दुआरे एहि वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू, ताकि जतेक पेरेंट्स छथिन, छात्र छथिन, हुनका तक पहुँचनि आ हुनका ई जे बच्चा इच्छुक छथिन जे हम पैरामेडिकल कोर्स करी तऽ हुनका तक जानि आ ओ आबिकऽ जे छै से पैरामेडिकल कॉलेज मधुबनी पंडौलमे जे अइ ततऽ आबिकऽ एडमिशन लेथिन आओर अपन भविष्यके जे छै से 110% सुरक्षित करथिन हेल्थ केयर क्षेत्रमे। धन्यवाद।